नमस्कार श्रोता लोकनि, हमरा लोकनि मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से एकटा आजुको दिन नव विषय पर हमसब बातचीत करब। मित्र लोकनि, नव विषय ई जे कमला पुल के विषय में हमसब बातचीत करब आ ई एहिके लेल कमला पुल निर्माण भऽ जाय, कमला पुल बनि जाय, ताहिके लेल आमरण अनशनमे छथि किछु लोक आ एकर अगुआ छथिन। इनकासँ हमसब बातचीत करब जे ईसब आन्दोलनमे किया छथिन कमला पुलके लऽ कऽ, अथवा मूल्य रूपसँ एकटा जे अधूरो जे कमला पुल छलैए ओ तऽ निर्माण नहिए भेलैए, मुदा ईसब आमरण अनशनमे किया बैसल छथि, की इनकर सबके मांग छनि, की कहै छथि, सब विषय पर इनका से पूछऽके प्रयास करब। सर, स्वागत है अपने के मिथिला जागरण ऑनलाइन टीवी में। धन्यवाद। अपन शुभ नाम और परिचय और ये आंदोलन किया कर रहल छी अपने सब, आ ई कमला पुल के लऽ कऽ सब विषय अपने जानकारी करा दू। हमर नाम भेल प्रवीण कुमार यादव, हम सिराहा नगर पालिका घर। हमसब जे है से नया कमला पुल निर्माण के लागि जे है से ई आंदोलन संघर्ष कऽ रहल छी। जी, कते गोटा छियै आमरण अनशन में बैसल? हमसब 10 गोटा बैठल छी आमरण अनशन। ई आमरण अनशन किया बैठऽ पड़लै? कमला पुल तऽ आधा आधी निर्माण छलैया, आमरण अनशन में किया बैसऽ पड़लै? ई देखल जाय तऽ आमरण अनशन एके बेर हठात निर्णय नहि गेल रहै। ओहिमे जे है से 10 वर्षके पहिलुका इतिहास है, तहिया राम हरिजन के आधार पर जे है से 1.5 महीना तक खुले अनशन बैठे, तकर बाद चक्का जाम भेलै, मसाल शुरू भेलै। 10 वर्ष तक अहाँके कोनो ने कोनो रूपसँ आन्दोलन होइते रहलै। आब हमसब जे है से सीधा जनताके बात सब आजित भऽ निर्णायक कदम लेना छै, से हमसब बात कए रहल छी। ई निर्णायक कदम किया लिए पड़लै? सरकार नहि सुनलकै? अहाँ सब अखन मुख्यमंत्री कार्यालयके आगाँमे छियै, एहिठाम आमरण अनशन कऽ रहल छियै, रिले अनशन सब कऽ रहल छियै, ई करऽके कारण की भेलै? ई कैला देखल जाय तऽ यह विभिन्न चरणमे कैला तक आन्दोलन कनि ने कनि कऽ होइते रहल है। विभिन्न चरणमे उप प्रधानमंत्री, भौतिक प्रधानमंत्री आ बहुत बहुत बड़का बड़का नेता सब जे है से कमला पुल लए एलै, फोटो घिचेलकै। ओ सब जे है से आश्वासन देलकै कि एहि साल बनि जेतै, एहि साल बनि जेतै, एहि साल बनि जेतै, लेकिन जे है से ओहि साल कोन साल तक बनिए नहि सकलै। बहुत आश्वासन देलकै, लेकिन अभी तक कोनो एहिके अथी नहि। तथापि अभी कहि रहल छै कि हम मरम्मत कऽ रहल छी, लेकिन ओहिया 2टा मिस्त्री रखने है आ एकटा एते बड़का पुलके 2टा मिस्त्री राखि कऽ ओहि कोठीके धान ओहि कोठीमे, ओहि कोठीके धान ओहि कोठीमे, तते काम मात्रे कऽ रहल है। तऽ मरम्मतके नाम पर नौटंकी भऽ रहल है। कैला कि पुला जे है ने ओहिकर डिजाइनो फेलर है, ओहिके कोनो भी सरकारी इंजीनियर ओहि पुलाके गारंटी लै लए तक तैयार नहि है। एहि अवस्थामे ओ पुलामे आब एको रुपया अगर सरकार लगानी कऽ रहल है तऽ ओ जे है से खेर फलनाइ मात्रे है। आ दोसर बात, ओहिमे लगानी सरकार कहियो नहि रहल है। ताहिसँ फाइल सीन अगर ओ पुला बनि जायत इएह अवस्थामे तऽ 7 साल 8 साल। अपने एगो प्राविधिक सेहो छियै, पेशासँ इंजीनियर सेहो छियै। अपने सबके हिसाबसँ जेना अहाँ कहलियै नया पुलके निर्माण करी, तऽ अपने सबके हिसाबसँ अपने सबके खास कऽ कऽ मांग की? हमरा आरके मांग छै नया कमला पुलके निर्माण, कैला कि ओ पुलासँ काम लगऽवला नहि है। आ ई हमसब कोनो भी आबऽवला दिनमे कोनो मतलब 1 साल 2 सालके भीतरमे ई पुला कम्प्लीट हेतै तकर कोनो हमरा आरके आशो नहि। ताहिसँ हमसब प्रदेश सरकार लग नया बजट विनियोजन कऽ कऽ जे है से नया कमला पुल निर्माण करे ताहिके लागि हमसब। आइए मुख्यमंत्री कार्यालयके आगूमे छियै, अपने सब धरना दऽ रहल छियै, की निर्देशन भेटलै? अखन तक कोइ भेट आयल अथवा नहि आयल की अपने सबके? हमसब जे है से 27 गते, इएह गत 27 गते हमसब ज्ञापन पत्र देने रहली। हमसब कहने रहली कि 7 दिनमे नया पुला तऽ बनि नहि जेतै, 7 दिनमे बनऽवला चीजो नहि। अहाँ सब जे है से 7 दिनमे प्रक्रिया अगाडि बढ़ा दियौ आ तकर बाद हमरा आरसँ अथी कयल जाय कि की प्रक्रिया अगाडि बढ़ेबै, नहि तऽ 7 दिनके अन्दरमे अहाँ सब कोनो चांसो नहि देखलियै। हमसब जे है से आमरण अनशन बैठे विज्ञप्ति बुझेने रहियै। कतऽ बुझेने रहियै? मुख्यमंत्री कार्यालयमे। हमसब मुख्यमंत्री कार्यालयमे। ओ विज्ञप्तिके कोनो सुनवाई नहि भेलैए, ताहि दुआरे अपने सब आमरण अनशनमे बैसल। अखन कोनो मंत्री अथवा कोनो सांसद अथवा कोनो प्रदेश के लोक अपने सबसँ भेंट भाँट करऽ एलैए कि नहि? भौतिक प्रधानमंत्री जी आयल छलै प्रदेश सरकारके। ओ सब जे है से एकटा समिति गठन कयने छै से सब कहलखिन हँ, लेकिन ओ केहन किसिमके समिति है, ओहिके ऑब्जेक्टिव की है, से सब हमसब स्पष्ट नहि भऽ सकली। शायद ओ सब स्पष्ट नहि करऽ सकलै या हमसब नहि बुझऽ सकली, से बात नहि मालूम है। सर्वोच्च देखल जाय तऽ ई मधेश, आधा मधेश प्रदेश, सिरहा, सप्तरी आ धनसाके 20 लाख जनसंख्या एकटा कमला पुलाके चलते प्रभावित है। आब अपना आर लग पैसो है, अपना आर जे है से सरकारोमे छै, तऽ आब अपना आरके के रोकि रहल है? जी, जहन मध्य प्रदेश सरकार स्वयं छै, स्थानीय सरकार स्वयं छै, मुदा तैयो काम नहि भऽ रहल छै। स्थानीय सरकार ने तऽ की है, ओ तऽ दू कोइके बीचमे पड़े है, स्थानीय सरकारसँ होयवला चीजो नहि है। लेकिन प्रदेश सरकारके एकदम हैसियतो है आ एकदम क्षमतो है आ इएह मौको है जैसे अपन हाथ धरके फैलाबऽके, जे एकटा स्टेटमेंटो दैके आ संघीयताके जे है से एकटा मूर्त रूपो दैके। जैसे अगर पुल बनाकऽ कि अगर संघ सरकार जे है से हमरा कोनो उदासीनता देखबे है हमरा आरके काममे, हमरा आरके जनता लेल, तऽ हमसब सक्षम छी ई नया पुल बनबऽके। जी, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ की कहऽ चाहबै? अहाँ सब कते दिन बैठबै आमरण अनशन? हमसब हमरा आरके जहिया माँग नहि पूरा हेतै तहिया तक हैया बैठबै आमरण अनशनमे। ओसब हमसब निश्चय कऽ के आयल छी आ तकर बाद एहि आमरण अनशनमे के सब छियै, केहन लोक सब छियै आमरण अनशनमे? जी, हम जे है से सरकारी कर्मचारी भेलियै। तकर बाद जे है से ओहिमे जनप्रतिनिधि, वार्ड अध्यक्ष, वार्ड सदस्य, NGO के आदमी सब, सिरहा पुस्तकालय के आदमी, तकर बाद फ्रीलांसर इंजीनियर सब। अपने कोन नगर पालिका में कार्यरत छी? सिरहा नगर पालिका। सिरहा नगर पालिका में कार्यरत छी। अपने के केना मतलब ई जगलियै अपने जे हम एकटा सरकारी कर्मचारी भऽ कऽ ई नेतृत्व लै छियै, काल्हि भेने अहाँके कोनो समस्या नहि भऽ सकै? कि हम सिरहा नगर पालिकाके कर्मचारी हुअसँ पहिने सिरहा नगर पालिकाके नागरिक छी। आ 15 साल तक अगर मानू कोनो एकटा चीजपर निर्णय नहि आबि रहल अइ, पुला नहि बनि रहल अइ, तऽ इएह एकेटा एक्सक्यूज देनाइ कि हम कर्मचारी छी, हम किछो नहि बोलबै, तऽ ओ हमरो लागि कायरतेके बात। जेना अध्यक्ष जी सबके बात केलिए तऽ कतऽ कतऽ के अध्यक्ष जी सब आयल छथिन? सिरहा नगर पालिकाके वार्ड नंबर 4 के अध्यक्ष जी छथिन शमशाद आलम, वार्ड नंबर 6 के अध्यक्ष जी छथिन, वार्ड नंबर 8 के वार्ड सदस्य छथिन एक बेर, तकर बाद और ही 3 आ 4 के वार्ड अध्यक्ष छथिन। ठीक छै, ओ सब छथिन एहिठाम? जी, सबके अध्यक्ष जी। चलू, हमसब एकटा वार्ड अध्यक्ष जी सँ सेहो बातचीत करऽ चाहब। अध्यक्ष जी हमरा सबके बीचमे छथि, मुदा इंजीनियर साहब अंतिममे की कहब? जी, हम कहऽ चाहबै कि सिरहा सप्तरी धनसामे जते कोइ भी अगर जते कोइ भी ई कमला पुल देने गेल हैब या ओहिके शास्ति खेपने हैब, ई आन्दोलन जे है से अपना सब कोइके है। एहिमे जते बुद्धिजीवी, संघ संस्था, शिक्षक, कर्मचारी जते कोइ छी, सब कोइ ओहिमे सहयोग दिया, अपन अपन सहयोग। धन्यवाद, धन्यवाद। हमरा सबके कही तऽ आजुक दिन खास कऽ कऽ ई जे आमरण अनशनमे बैसल छथिन, तऽ तहिना सर अपनेके शुभ नाम? हमर नाम इंद्रजीत यादव, वार्ड अध्यक्ष। किया बैसल छी अपने सब आमरण अनशन अध्यक्ष जी? आमरण अनशनमे बैठैके कारण नेपाल सरकार जे सरकार पक्षके लोक सब छै वही भऽ गेल जी, आन्हर भऽ गेल जी, ओकरे सबके आन्हर सरकार सबके कानमे हमसब आवाज सुनबै रहलियै जी, नहि देख रहल आ देखबै रहलियै। अपने सब जब हम अते दिनसँ 8-8 बरिससँ लोग आन्दोलित है जी, अपनेके क्षेत्रमे, जी, एहि प्रदेशमे, अपने सब अखन तक नहि सुनि जागि रहल छी, सुतल छी। अते अते दिन सुतबै तऽ अपने सबके एकटा सत्तामे लाबि कऽ युवा युवा मंत्री बनाकऽ, युवा युवा मुख्यमंत्री बनाकऽ जी, हमरा सबके फायदा की? अहाँ सब मुख्यमंत्री कार्यालय के आगू में छियै, मुख्यमंत्री जी भेटल आयल कि नहि? मुख्यमंत्री जी भेटल नहि आयल रहल हमरा सबके एखन तक। भौतिक पूर्वाधार मंत्री जी माननीय सरोज दाजू हमरा सब भेटल छथिन। की कहलखिन हँ सरोज? ओ कहलखिन कि हमसब केन्द्रमे बात करै छियै, 1 महीनाके हमरा सबके टाइम दिअ, आ तकर बाद नहि होत तऽ हमर सोच कथी करऽ पड़तै से हमसब एहि दुआरे टाइम दिलै चाहै छियै। ओही केन्द्रके जे शासक सत्ता पक्षके लोक जे मंत्री भेल, मंत्री सब, प्रधानमंत्री सब, वएह कमला पुलके निरीक्षण कऽ गेलै जी, 8-8 9-9टा मंत्री सब जी, ओहिमे हमरो पार्टीके मंत्री माननीय प्रकाश ज्वाला जी ओहो आयल। अहाँ कोन पार्टीसँ आबैत छी? हम नेपाल एकीकृत समाजवादी। एकीकृत समाजवादी समाजवादी से छी। अहाँ की कहऽ चाहबै ई मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ? ओहि ऑनलाइन टीवी से इएह कहै लए चाहै छै, सबसँ पहिले एहि सरकार पक्षके हम ध्यान आकर्षण करै लए चाहै छै। अपने सब 13-13 बरिसमे अपने सब नहि जगलियै, कमसँ कम जखनसँ आन्दोलनके रूप जे एहिसँ पहिलका अभियंता सब राम रिझल यादव, रविन्द्र शाह लगायत अभियंता सब जे अपने सबके जगेलक तैयो नहि जगेली। तऽ कमसँ कम जे युवा पीढ़ीके लोक, युवा वर्गके लोक सब अपनेके हम ज्ञापन पत्र देली तबो नहि जगली। आमरण अनशन करब चुकि गेली, ओकर बादो अपने सब जे सही डिसीजन हमरा सबके नहि देब। आ कमलापुर प्रदेश सरकारसँ निर्णय कऽ कऽ कहिया अपने DPR तैयार करब, कहिया आके ठेका लगायब, से निर्णय सब जब तक अपने हमरा सबके नहि कऽ कऽ देब, हमसब एहि अनशन तोड़ऽवला नहि छी। दोसरमे ओहि जनकपुरवासी सब, चाहे धनुषावासी सब, सिराहा जिलावासी सब, सप्तरीवासी सब, हम ई अनुरोध करना चाहै छी युवा वर्ग लोक सब जे भी जनता जुड़ल छै हुनका सबसँ ई अनुरोध करना चाहै छी, अपने सब जाहि जगह पर छी अपने सब जागू। अगर एहन एहन अधिकारके हमरा सब अहाँके हनन कऽ रहल है, एहनो अधिकार पर जे नहि बाजब आ बौक बनि कऽ रहब तऽ एहिके जे सत्ता पक्ष एहि देशके है से सब एहने पीस कऽ चलैत रहत, अपना सबके कोनो वास्ता नहि करत। सब दिन गरीब दिनम दिन गरीब होइते रहतै, धनिक दिन पर दिन धनिक बनिते जेतै। ताहि दुआरे अपने सबसँ युवा वर्गसँ रिक्वेस्ट करै छी, अपने मुर्दा जकाँ नहि सुतियौ, अपने अपनहु सबके देहमे जान है, जेहन हमरा सबके देहमे दम है, ताकत बुझेलै है, अहूँ सबके देहमे ताकत है। आ जखन अपने सबके ताकत है, अपने सब हम आओर यऽ सदन तत्व एलियै, अपने सबके रिक्वेस्ट करै छी रोड तता दियौ। अगर एकटा पुरुष सनके चीज लए हमसब आन्दोलन कऽ रहल छी तब एहि मुख्यमंत्री भेलासँ, एहि मंत्री भेलासँ हमरा आरके उचित कथी कैला चाही हमरा सबके। जरूर। आदरणीय दर्शक दिन, कमला पुल निर्माण होय, कमला पुल नीक बने, ताहिके लेल अभियानी सबके आमरण अनशन करऽ पड़लै। एतबे नहि, वार्ड अध्यक्ष जी सब सेहो आयल छथिन, लगायत विभिन्न लोक सब छथिन। मुदा एकटा संचार माध्यमसँ सेहो हम आग्रह करऽ चाहब आम जनताके, आम लोकके, जे वास्तवमे कतहु ने कतहु अध्यक्ष जी अन्तिममे आरो किछु कहऽ चाहबै? अन्तिममे इएह कहै लए चाहब, ओ अगर कनिको जनतासँ, युवासँ, ओहि राजनीतिक जनप्रतिनिधिसँ कनिको एहि सत्ता पक्षके मुख्यमंत्री जी होइ, कनिको अगर दया माया है, अपने सब काल्हिके काल्हि हमरा सबके मांग सम्बोधन कऽ कऽ मंत्री परिषदसँ निर्णय कऽ कऽ दऽ देल जाय, तकर बाद हमसब सलाह विचार कऽ कऽ हमसब माथे जी जरूर। आलम जी बहुत बहुत धन्यवाद अपने अध्यक्ष जी। धन्यवाद। आदरणीय दर्शक दिन, ई सब मुख्यमंत्री कार्यालय में धरना देने छथिन, किया तऽ कमला पुल निर्माण के लेल। आइ के लेल एतबे, पुनः अगिला अंक में कोनो नया विषय लऽ कऽ उपस्थित हब। आजुक दिन कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल आज्ञा चाहै छी, आज्ञा दिअ, प्रणाम।